आबि गेलै आइ केला देख के बाले गे मची गे मची गे गे मची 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 गे गे मची गे आइ मन बड मजा आयल आइ केला देख के बड मजा आयल। बड मजा आयल। तू कतऽ गेल छलही? मची गे मची गे, हम चौक पर गेल छलिए। चौक पर तोरा पता छौ मची, छफेला बोला आयल छलै केला देखबै ले। सपेरा? हाँ, आ बिन बजबै छलै ना तू लू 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 लू। आ ओ तखन बाद मची बहुते छाप निकाले फेंक जल जल के। हाँ, बिन के धुन पर हम कहलिए कतऽ चलि गेलै बौआ आँय? आ हे बहुते गोला छलै, लोक सब भीड़ लागल चौक पर, बड़ नीक लागै छलै। अच्छा। लेकिन मोची आँय? तू कतेक जायके तैयारी कर रहल छी? नवका छाली पहन लेने छी, आ मोता चोता छे देखै छौ बाल में, कतऽ जेबही? बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे। अपन गाँव? हाँ। किया कानऽ लगले तू आँय? बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमिया छै। बौआ रे जाइ छी यौ हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमिया छै। बकरी हमर मिमिया छै रे बौआ, मौसा तोहर खिसियाइ छौ। बकरी हमर मिमियाइ छै रे नूनू, मौसा तोहर खिसियाइ छौ। बौआ रे जाइ छियै हम अपन गाँव रे, बकरी हमर मिमियाइ छै। बेटा तो किया काना लगले आ? किया काना लगले? कनी दिन भेले हमरा एला आँय, कही तऽ। किनारे गड किनारे गड अरे मैं मरला के बाद तू हमर देखभाल करे लगला। जहिया जे मैं मरल तहिया जे तू देखभाल करे छे, आ तू जे चल जेबी तो हमर देखभाल के करते? के खाना पीना बना के देते? के कहते जखन तखन बौआ बौआ? हमरा तो कोई अबो नहीं छे। नहीं कहना बेटा, नहीं कहना। कब तक हम रहबै तो हमरा तो जाय पड़ते ना, कियाकि हमरो घर द्वार छै, पर परिवार छै, ओ सब छोड़ के सब दिन के खातिर तो हम नहीं रह सकै छी। और तू कहने छै किया, तोहर बाबूजी छथुन ना, ओ तोहर नीक से ख्याल रखथुन, बुझलह? माँ और बाप दुनू के प्यार देथिन, कियाकि वो समझ गेल छथिन कि माँ बिना एक बच्चा ना ठुगर भऽ जाए, ताहि दुआरे हुनको समझदारी से काज ले पड़तै। नहीं कहना बेटा, नहीं कहना तू। और तोहर बाबूजी कतऽ छथुन आँय? देखी तऽ कहलियै हम जेबै अंगना में छथिन नहीं अपने। मत का चौके पर ले हुआ केला दे के कर। चौके पर? हाँ। अच्छा जा, बाबूजी के बोले नहीं आब, ठीक छै? बाबू के? हाँ। तो ठीक जा, हम बजे ना आबै छियो। जल्दी तुरंते हम गेलियो, तुरंते एलियो। हाँ बेटा, जल्दी बुझला? आबियो, ठीक छै? हाँ, हम चले जाओ। जा। हे भगवान, सही में लोग सब कहै छै कि जते सुंदर से माय अपन बाल बच्चा के परवरिश करे छै, ओते सुंदर से बाप कहाँ से कर पेते। औरत के काम औरते जाने छै और मर्द के काम मर्द। औरत के काम जे कोई कहते कि मर्द हम कर लेबै, ओ कखनो नहि भऽ सकैए, कखनो नहि। मन तऽ हमरो नहि करै छै कि छोड़ि के जाउ ओतऽसँ, लेकिन की करू, जाय तऽ पड़तै। और हमरा तऽ ई नहि समझमे अबै है कि हमरा गेलाके बाद पता नहि हमर बहिन पुत केना रहतै, नहि रहतै। कतौ भागे ले जाइ छै? बाबू हो, बाबू हो। हाँ। जल्दी चलक ना, मौसी जाए है गाँव अपन। मौसी जाइ छौ गाँव? हाँ, कल के कि जो बाबू के बजे नहीं या। से कहलको बजे ले? हाँ। ओ के नहीं एलिया तोला लेने बजबे ले। एते जरूरत कोन ओकरा भऽ गेलै? अरे जरूरी कोन भगलै? हाँ। मौचा ओ त खिचिया रहल है कान आ बकली में मिया रहल है। छित्ता तोल में मोची जे झाँप के आयल चले बकली के। हाँ। उहे छित्ता तोल में झाँपले बच्चा दो दिल के। अरे तुरी के। हाँ। झाँपले बच्चा दो बेटा। जल्दी चला, जल्दी। चल, चल, चल। जल्दी आबा। गिदाय गिदाय कखन गेलै चुनरल पाहुन के भजबा, से अखन तक बजा के एलै आँय? कहले हम सबेर सकाल निकल जेती आँय, आ से देर भऽ रहल यऽ हमरा। कखन एतै, कखन निकलबै हम? कह तऽ, आबि जेतै तऽ नहि होइतै। हैया आबि गेलै मोची। मौसी गे, आबि गेलियो, आबि गेलियो बाबू के बजा के। कते देर लगा देलहो आइ? लेट भऽ रहल अइ हमरा, कखन से तैयार भऽ चौक कऽ पर बैठल गेल छियै। छलै, तें कनि टाइम लागि गेल। कहलियनि पाहुन कि हम निकलै छी आब। जा जाइ छथिन? हाँ। कोन एहन जरूरत भऽ गेलै से जाइ छथिन? पाहुन, हिनकर सारू खिसियाइ छथिन हर, ओनाहितो घर पर माल जाल है, के देखते होते दिना? ओनाहितो कम दिन रहल यऽ, कम दिन सम्हारली हिनका। से तऽ सम्हारली, हम कहाँ कहै छी नहि सम्हारली। ताहि यह दुआरे। बात हम कहलिए, कहले कि ई लाना मछी एक दू महीना आउल तऽ कहे नहीं लाबो बौआ, ओ तऽ मोचा खिचियायो तोल जे कहल के हमरा। नहि बेटा, हम चलै छी, देर भऽ रहल छै। आँय। ठीक है मछी, चल हम छोड़ि दै छियौ तोला। अच्छा। चल। चल। गाली पकड़ा देबो, चलि एबो। चला बाबू, हो मौजी के गाली पकड़ा दै छियै आ दुनू बापू चलि आबो तऽ छै। चल। ठीक छै। बौआ चल के लऽ मौजी, कहलियो किछु दिन और ले जो ना तू। बौआ, कहनी दिन रहल यऽ, 2.5 महीना तऽ भऽ गेलै। कते दिन रहियो हमहूँ अपन घर दुआर छोड़ि कऽ? कहले बेटा कि हम बाबूके बेसी परेशान नहि करिह, जे जे कहतऽ बाबू ओ बात मानिह, बेसी बदमाशी नहि करिह। अब तऽ बुझिते छह कि तोहर माय दुनिया से चलि गेल। मौजी, तू हमरा चल तऽ- जेबी तऽ अंगना गोल जब चुना चुना लगते, निको नहीं लगते हमरा, निको नहीं लगते। अरे बाबू, हमरा तऽ मन छल कि किछु दिन और रहू, लेकिन देखली ने तोहर मौसा खिसियाइ छथुन ने, ताहि दुआरे जा जाय ये पड़ल। चारा पट्टी वाली जाइ छियै? हाँ ये बहिन, जाइ छियै। किछु दिन और रहतियै ने। देखियो ना चाची, हमहूँ कहै छियै मौजी के किछु दिन लए ला, नहीं लए हमर मौजी। बहिन, अगर हमरा समय रहते ने तऽ और दिन रुकतियै हम, लेकिन की कहै छी, अपने हमरा घर पर बकरी पठरू या माल जाल या, और हमर घर वाला के खिसिया छथिन कि घर दुआर छोड़ के कते दिन बहिन के से ओतऽ तऽ रहबे। छै, आँय, ताहि दुआरे जाय पड़े नहि। अच्छा तऽ की करबै, बीच बीच में आके देखैत रहबै, कियाकि अहें सब ने ओकर सहारा छियै। बिन माय के बच्चा तऽ बुझलियै कि केहन। हम अरे तऽ मानै छियै, हमसब अगल बगल में देखबै, हर वक्त तऽ नहि रहबै। हम तऽ कहलियै पाहुन के कि जाय दियौ हमरे गाम पर, हमरे बेटी साथे पढ़तै, लेकिन पाहुन कहै नहि, बोल ओहि लए हम अकेले भऽ जायब। ई चलि जेतै तऽ हमरा केना मोन लगतै? ओहि दुआरे तऽ कनि छोड़ि रहै छी तऽ भऽ कनि बतियाइयो लेलहुँ, तें दुआरे कतहु तऽ- घुमो बहाने चलि गेलहुँ ओकरा लग। अच्छा, लेकिन पाहुन, हँ। ख्याल रखब बच्चा के। ओकरा तऽ हम बिन खूब माय के बच्चा है, कुभेला नहीं करबे। से तऽ हम मानै छियै खूब। मौजी जे गे। मानलक से हम देबै। हाँ बेटा। तू आबत जाबे करिया। हाँ रे बाबू, जहिना जहिना हमरा टाइम मिलतो अबैत रहबो तोहर मुँह देखै ला। कहलहुँ बहिन, टेम्पू के कखन मिलते एतऽ सँ? टेम्पू तऽ आबिते जाबिते रहै छै, मिल जायत। गे मची गे। हाँ। तू चिंता के करे जा, तू चल ना। जाय। कोनो गाली एते तै पर तोरा बैठा देबो। अच्छा, टेम्पू भल छै नहीं लहके। चलो। कालिया काली वाला, चलो पति जब हाँ। हाँ हो जेबै। तो कनी हमरा मची के लेने जाग ना। लेकिन वो आई पर ओ चल जाना की भऽ गेलै गे? टेम्पू भल चलाबे तऽ साँझो पल चको कन लेट भऽ जेतौ, ताहि दुआरे जल्दी चबेल छै खाली यहाँ पर चलि जो। अच्छा, बात तऽ तू ठीके कहै छी। इएह पर हाँ। ठीक है तू दीदी। ठीक छै पाहुन, चलि जाइ छै। आया ओ कनि बैठा दै छी हम अपना मोची के, कनि लऽ जइया। बैठा बैठा जल्दी। नीके से गाड़ी चलाबै छी, ठीक छन? अरे मोचिया, ओलिया के। बौआ, बड़ ऊपर छै, केना हम बैठू? आँय। ओलिया के चल ना, ओलिया के पकड़ लियौ। नहि नहि, भऽ गेलै। बच गेली। हाँ पाहुन, हम तऽ बेरी बेरी एतबे कहै छी, बौआ के नीक जकाँ देखरेख करब, बुझलियै ने? से तऽ हम एगो बात- बढ़िआँ छै तऽ मानै जानै छियै एगो हर बात चीज। आरो, बढ़िआँ जकाँ मानै तानै छी, लेकिन हम नशा पानी करै छी, गाँजा भांग पियै छी, ओ सब नहि पियब। नहि पीबै। अहाँके छोड़ि देखते देबै। तऽ बच्चो सीखतै ने, ताहि दुआरे कहै छी नहि पियब गाँजा भांग। ठीक, ठीक नहि छै? पीबै। मौसी गे। हाँ, बेटा। कहलिए कि पहुंच जाइया तो फोन कर दिया हमला। हाँ बेटा, पहुँचते मात्र हम फोन कर। हाँ। पाहुन, चलियन तऽ। गोल लगे छियो मुझ। नीके जो। रह, नीके रह। ओ गाली वाला, ओ अब तू खोल जा जा, हमरा मौसी के गोल तक छोड़ दिया, बुझला? अच्छा ठीक है, ठीक है। हाँ जा। जो। फोन कर बे करिया। बाबू कहै छै कि पल न लौबे तऽ हम कहै छी बनब बाबू नेता। बाबू कहै छै कि पल न लौबे तऽ हम कहै छी कि बनब बाबू नेता। अपन बिहारमे खाली नेताके खान छै, अपन बिहारमे खाली नेताके खान छै। 6 में छै 90, गो लोग बेईमान छै, 6 में छै 90 गो लोग बेईमान छै, फिर भी भारत देश महान छै। बेटा ले ले छोला पता का केकरा कली बेटा ले केकरा कली चाचा ना छियो ले छा ले तो बा छोट चचा लय कान बाले तुम्हारे चला गाल में हाथ धो के बजाल देबो। बाप बोले तो हो जहाँ अथी लागे ओकर भाई लागे हो ले कोई लोग हमरा ओइ छै नहीं मतलब या ई सुन निष्ठा फली आबै ले आबै चला एक घूंट पी लेना। नहीं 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 पियब। लोग सब कहे कि छिक लिए ते गांजा पीला छे फेफड़ा में धो ले ते दुआरे हम नहीं पीबो। झूठा कहे कर पी ले एक घूंट। हे एक घूंट पी लेना। साला तोला नहीं धो ले छे ना कसम छे कसम से साला नीक लागे छे मस्त लागे पी हे। पी ना पी त ठीके नीक लागे ना सही पी ना देखी ना ले चला तब तू कहै छी तब ला भाई एक छूत मारि लै छियो। मारी एक सूट के लागे दो ले चला ले ओहिमे तऽ माल बनले छी ले ठक ले लियो बे माल वाला छलै हाँ। बुझी ले ठक भाई ले गांजा भलने चाहे चिकलेट में आमला पिया देला पी ना देखते चल छी भाई। में आग होई कर ले तो नीचा नहीं लगते ना। हां दोस्त कहै छै कि एगो अत्या ना खम्बा भाई पाई नहीं हो दोस्त पाई नहीं हो पाइल त छोड़ कहै छै कि चलो नी कैमरो आबै छै अथी करके कथी चोरी करके कैमरो से। चोरी कह के हां भाई केमहर ले चल ना कहूँ से आनि लेबै चोरी करके कसम छी कसम से लियो भाई बढ़िया लगते ले हाँ। मजा आबि जेतै। तऽ ओहो ओ नहीं तो भाई दोस्त की कहियो भाई बहुते दिन पैक मारला भऽ गेलो। हाँ। भाई मोन होया कि दालू के पैक एक पैक जे पी मस्त लेतियै तऽ लागे मजा पियै। आबि जेतै। आ सुन ने वहाँ से आनब ना तऽ ओतऽ ने एगो आम खम्भा आ अथी आनब लेग पीस है है की आ ले तोल के तऽ पढ़ै लए नहि जेबही छे? आ छोड़ना स्कूल के भाई तऽ कॉपी किताब कतऽ राखबिही? एमरे कहूँ के दो हजार ने कॉपी किताब एकदम छै कहै छै एनिये जंगल में कतौ नुका दै छै की। हाँ, आ तकर बाद चलब। थोड़ी इधर हँ लाख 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 वहाँ नहीं छै हँ आ धऽ दै छियै। भाई बढ़िया नथी बढ़िया नथी कोई देखबो नहीं करते छी आधा किताब है। आब कहलियो दोस्त हाँ दोस्त। आब चल अब खम्मा के जोगाल कऽ लै छियै। हे भगवान कोन जन्म के हमरा बदला लै छी। एगो कनिया छलै सेहो जुआनी में मरि गेल, केना के काहि काटि रहल छी से हमरे आत्मा जानैए। इहो एगो बेटा ये सेहो नशेरी निकलि गेल। हरदम लोग सबसे ताना सुनैत रहै छी, एम्हर लफागिरी करै छै एम्हर करै छै आ पढ़ै सब लए भेजै छी आ से नहि जा रहल यऽ। खाली गेल एम्हर से एम्हर घुमल, सिगरेट गाँजा पियैत रह, डेली शिकायत सुनैत रहै छी, तते लफागिरी करै छी से। हे भगवान बेटा नहि रहिती रहे तहन तऽ हम शादियो कऽ लैतहुँ। बेटा दऽ के गेल हमर कनिया से हमरा दुख तते होइए से हमही जानै छी। अले फूला बेदिछा छे एलो जोगी साधु तोहले दुआ। अले फूला बेदिछा छे एलो जोगी साधु तोहले दुआ। गे कालानी खोइली देबौ तोहल आई किछ मत के बाल। गे कालानी खोइली देबौ तोहल आई किछ मत के बाल। दोस्त हाँ दोस्त अपना सब तो भाई देखी लो आई पियल बाबा लागे पियल छी। दोस्त अपना जब के तो कोई चिन्हबो नहीं चिन्हबो करते नहीं गांव करते, में सही में। किचु ना लाला चोला पता चोला काय पता, सही में। नहीं हाँ। कहलियो दोस्त हाँ। आई कमाल थकल जाए। चना धर कमाल अपना अथी में गांव में अपना गांव में। हाँ जे अपना गांव में ककला घर में देख जब ही थकल जाए। हे, उ नहीं हो मोटकी नाम हो बमा पुल वाली ने हाँ एकदम सही बात कहली दोस्त। हाँ दोस्त। बमा पुल वाली के तकबी त मजा आबि जेतै। की? ओ नहीं ओ नहीं तो ओकर छे जे रहै छै पूना। पूना रहै? हाँ ओकर छे बद कमाई है ओकरा पास तब आय पैसा के खाने कौन मलगल पाती है ना। चल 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 ओकले थकल छै। घुरे चल। ये कहलियो कि हाँ। चलाकी छै छो थकै के चुप ओतऽ चाप चलै देखाल के। नहीं बनै के है। हाँ। देखाल भऽ जेबही तऽ लोक सब पहचान जेतौ। सही में। आ बम्बो पुल वाली पहचान जेतौ। हाँ। ताहि दुआरे चलाकी छै थकै के। चल। हाँ आले पोला बेबी छाचे एल जोगी साधु तोहले दुआ। आले पोला बेबी छाचे एल जोगी साधु तोहले दुआ। के कालानी खोइली देबौ कीसा मत के तोहाला के बा। हेलो। भोमा इलेक्ट्रॉनिक से बोल रहे हैं? जी, भोमा इलेक्ट्रॉनिक से। बोले कि कल खुना पैसा जो दे के आए थे हीटर का गीजर का, सो अभी तक काहे नहीं पहुंचाए हैं? मैडम सॉरी, पहुंचा देंगे, मतलब अभी ठेला नहीं कोई हो पाया इसीलिए थोड़ा। अरे तो वो आपका गलती है, मेरा गलती नहीं है, समझे ना? 12 बजे तक पहुंच जाएगा आज आपके घर। 12 बजे बोल रहे हैं, कल हम पेमेंट देकर आए हैं और अभी तक हमको नहीं पहुंचाए हैं घर पर। आ जाएगा, आ जाएगा मैडम, आ जाएगा। बस आपका ऐसा ही बात बनाते रहिए। आ जाएगा मैडम, भेज देते बस। और बोले कि इस बार में गर्मी आएगा ना जी, तो आप ही के कंपनी से हमको एसी लेना है। अच्छा अच्छा, ठीक ठीक है मैडम, डिस्काउंट कर देंगे एसी में आपको पूरा। अच्छा ठीक है, ठीक। इसीलिए तो हम आपसे सामान लेते हैं। ठीक ठीक है मैडम, ओके, thank you. छैया गेलौ तोहर पूना, अब बजैया दुनो सुना। छैया गेलौ तोहर पूना, तू बजैया दुनो सुना। आय गे दाइयो, अहाँ सब के छी? ये कालनी खोइली देबौ तोहर आई किछ मत के के बाद। ये कालनी खोइली देबौ तोहर आई किछ मत के के बाद। यो बाबा, हमर किस्मत के केवाड़ अहाँ के ना खोलबै। गे ये तोला बारे में हमरा छत्ता पता छै। ये तोहर छेल रहै छौ पूना, तू बजाबत रहै छै घर पर झुनझुना, तोरा मालूम छौ? गे आगे देखा, सब चीज पता है। गे छपता पता छै। गे हमर नाम छै अल्ली बाबा आ ओकर नाम छै बल्ली बाबा, बुझली? अरनी बाबा, बढ़नी बाबा। हाँ हाँ, एहि कालनी तू हमरा पहचानि नहि रहल छै हम के छियै। हम तऽ सब जानै छियै, सब जानै छियै। अरे आगे देखै छियै, पाछे देखै छियै, भूत देखै छियै, भविष्य देखै छियै। अरे हम तऽ एते तक जानै छियौ कि तोरा घरमे घोली छौ, ओहिमे व्यक्तिक नहि छौ। आ एतबे नहि, अहाँके केना पता है? हम तऽ एते तक जानै छियौ कि तू छाँछमे दूध आनने छले, ओ दूध फाटि गेलौ। हाँ बाबा, अहाँ ठीके कहै छी, हम दूध लाल छली लेकिन फाटि गेल छलै। अरे एतबे नहि, तोहर छल आज जब पुनः तू बजबैत रह जा घर पर बैठ के झुनझुना। के दाई, के दाई, ई बाबा के केना सब चीज पता है कि हमर साईं पूरा रहे। बाबा कहली और आगे बताओ ना भविष्य। अरे बताओ। अरे आगे और भविष्य की बतैयो, तोला कोख में तो बेटी छौ। हैं? हाँ बाबा, ओकर नाम लखे तो बुधनी। बाबा हमरा बेटी नहीं चाहिए, हमरा बेटा चाहिए बाबा। अरे ठीक है, तोला बेटा चाहिए तो बेटे हेतो, तोला एमे खर्चा लगतो। बाबा की खर्चा लगते? अरे 5000 रुपया खर्चा लगतो, तोला बेटा जरूर हेतो, बुझला कि नहीं? अच्छा। अरे तू चिंता क्या करे चाहे, कोथा ऊपर कोथली उसमें ले चढ़ा दूंगी, क्षमता है तो तू जो जो 5000 कोठा ऊपर कोठली, ओइ पर हम रेल के ना चला देबे। अरे चला सकै छै, अरे चिंता क्या करे छै। अरे सोना चांदी जते हो क्षमता दान कर हमरा, आ देखे तोला हेबे कर दो छप तल तलक ठीक है कर बाबा, हम लाबै छी। अहाँ एकदम ला, मुंह की ताके छै पाटना। पटना ए मजा चला। आते। अरे अबै दी, अबै दी, दालू के आइ खर्चा कैले निकलि जेतै, जेतै। मजा आबि जेतै। बाबा ए ई 5000 रुपया है, लेकिन हमरा भऽ जेतै ना जे काम अहाँ कहलियै से सफल होतै कि नहि? एकदम छपल रहतो पाटना। अब तो खमा के दम चलि एलो। तऽ अब तो 10 दिन तक एकदम खमा तोलैत लाबै आराम से। आराम से रहो। आय आय मजा आबि जेतै। मजा आबि जेतै। बाबा लिअ पैसा, अहाँ जे जे कहलियै से सफल भऽ जेतै ना हमरा? हाँ हाँ, छप छपल भऽ जेतौ। अरे बल्ली बाबा, आशीर्वाद। बल्ली बाबा दियो, दियो अपन चली दियो। आ दै छियै। दियो। आहा अरे बलिया छे। छी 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 छी। अरे छी छी बाबा छी। ई कोन जड़ी अहाँ दे रहल छी हमरा? अरे एकदम कल्याण भऽ जेबा तू। ए ई हम जड़ी ई अभी खाली तोरे दै। तू तो भाग वाला छै जे ई बाबा तोरा जली दऽ देलकौ। ई जली छप के मिले है आय, तू तो और कल्याण भऽ जेतौ तोरा तो। तू जल्दी चल बाबा के पैर पकड़, पैर पकड़ आशीर्वाद ले। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ बाबा हमरा आशीर्वाद दिया नीक जकाँ। आहा तू निकला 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 निकला। के दाई, के दाई। बाबा बाबू के ई त झूना लाल के बेटा हो। चला। रुक रे, रुक, रुक तोरा हम बताबै छी। पाटनर रुक रे, सरादुआ, रुक रे। रे हमर 5000 रुपया लेके जे भागल जाइ छै से रुक तोरा हम पकड़ के बढ़िया से मचोड़ दै छौ। बाप बाप के यलुआ बच्चे कल मुंह देख के उठलू हन जे छाल के जतला खराब हो गेल। आय बुझी ता भाग पाटनर भाग। मैं मरवा के मर गेलौ आ पैदा क के छोड़ देलको चोरिये चपाटी करेला। आइ हम छोड़बौ ने तोरा। बाप के यलुआ कोन दुलमतिया लागल जे मस्ती मोगी अंगना चलि गेल। उ दोस्त भाई ई सब मोटकी मोगी तऽ अपने आप सबके पाछा पड़ि गेलै। बाप रे बाप, भाग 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 बाप रे बाप, दोस्त भाग ले, भाग भाग, हमरा तऽ तोल होले है गो। ई हमरा बाबू के जाके ने कहि जाले हमो कहलक हमर बाबू भाग तोल ई बहिनी ले दोस्त, ई मोटकी मोगी तऽ पाछा छोड़बे ने करतो। रुका रुका। रुक रे, रुक सरदुआ, रुक जो, हम छोड़े वाली कहाँ से छियो। ये दाई गे दाई, ये कतऽ चलि गेलै गे? कतौ नजर नहीं आबि रहल है। कोई बात नहीं, कतौ नुका रह, हम छोड़बौ नहीं तोरा सबके। आ जा रहल छै तोरा बाप से हम फरियाबो, तोरा बाप से। तू देख लिया ही, हमरो नाम बम्मा पुरवाली हो। दोस्त। हाँ दोस्त। ले। हाँ दोस्त। ले मौगी तक गेलो। निकाल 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 निकाल। बाप रे बाप, जान बचे तो लाखों उपाय हाय। लेकिन दोस्त एगो बात के दऽ लिया हमरा। हाँ दोस्त। कोई बात के चितला पता छौ? हाँ। कहीं कहीं मौगी हमरा बाबू के जाके कह देलकै तऽ हमर बाबू मारबो कलक। लेकिन खाइल जाय दी कोयला, ओहि जे कोनो गम नहीं है कन। साल के 5000 रुपया भऽ गेलै ना, साल के मजा छै एकदम दारू पिए के आय। चल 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 दारू पीबै आय, मजा छै। राम जी के इच्छा से सब काम तऽ आब कहिए लेलहुँ। आब तोरा थैर के ने कनि साफ कऽ दै छियै, तकर बाद जेबै फेर दोसर जगह जाय पड़त हमरा, दू बेर भऽ जेतै। सब काम करऽ पड़ैया। यो झूना लाल छियै यो। की बाबा पुरवाली? की बाबा पुरवाली करै छियै? हाँ। हैं? बेटा जन्मैले छियै, पूरा गांव घर के लोग के दुख देबे ना। ई की बाजि रहल छै बाबा पुरवाली ये? की बाजि रहल छियै? सही बात बाजि रहल छी। हैं? लोक बाल बच्चा के नीक संस्कार दै है। अहाँ के बेटा जे भरि टोला मोहल्ला के जो दुखी कैले है, हाँ। चोरी चपाटी जे करै है, से कथी ला? हैं? अरे तुरी के हमरा का मालूम छै ई सब करै छै? अहाँ के ई की बैठ मालूम जा। रहत? अहाँ तऽ अपना काम काज में लागल रहै छी। हैं? बाबा बन के अयलक हमरा से 5000 रुपया ठकि लेलक अहाँ के बेटा। हैं? अरे तुरी के से हमर बेटा ना करै छै। ई चाल चलन ठीक है बेटा के, से कहू तऽ? ई तऽ ई तऽ बहुत बहुत खराब बात छै। अहाँ केना दऽ देलियै से हमरा कहू। हम जा रहल छी पुलिस स्टेशन में, अहाँ के बेटा के हम जेल नहीं करवा देली तऽ हमरो नाम बम्मा ए पुरवाली ई की बात छै? बाप रे बाप, ई की बात छै? की बाप रे बाजि रहल बाप, छियै? बाप रे बाप, आँय? ई बाल बच्चा के अच्छा संस्कार नहीं देबै तऽ की करत लोग? आँय? भरि टोला के लोग के छुछन्नर के पारा कैले, भरि गांव के लोग के उछन्नर कैले। हाँ? वाह। आँय? चोर चुहार के तरह घूमत रहैया, बौआइत रहैया, आ घरे घरे जाके सबसे पाई ठकैया। आँय? बाल एकरा बच्चा हम के लोग अच्छा संस्कार दै है। हमरा कनि टाइम दिअ, आँय? आबै छै तऽ हम ओकरा मार समझेबै। मरवा के मरि गेल आ मैं टूगर भऽ गेल बेटा। आँय? ई सब की बाजै छियै आब? करै छी तऽ हम की बुझै छियै की करैया हमर बेटा से? पढ़ाई अहाँ लिखाई लए हम पुछियौ ना, अहाँ पुछियौ बेटा से कि अहाँके बेटा बाहर में की किरदानी कर रहल है। आँय? ठीक छै बाबा, पर आबै छै टाइम हमरा दिअ, हम पुछबै। आबै हम छै जा रहल छी पुलिस स्टेशन ना, ना, में। ना, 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 आ हम प्यार केस करब ना, बेटा ना, ना, के। केस नहीं आ करब। केस करके हम जेल में खटवाएब ना, ना, बेटा ना, के। प्यार आ ओकरा हम पुलिस से मार खिलवाएब। चार डंडा पड़त ना बेटा के तब होश ना, ना, ठिकाना ना, ई सब आएत। नहि करबै, ई सब नहि करबै। ई सब ठीक नहि है, ई सब नहीं हम करब। समझा दै छी। लास्ट वार्निंग दे के जा ठीक छै, रहल नहि छी। करबै बाबा। आज दिन से बेटा जे हमरा उछन्नर के पहरा देत तऽ हम बेटा के छोड़ब ना। नहि देतै, आबै छै तऽ हम हमरा समझा पैसा दै छी चाही ओकरा। 5000 रुपया, आ जल्दी से ना बेटा से लेके हमरा दिअ। जे आबै छै हम तऽ छोड़े पूछै छै वाली नहि छी, हम हमरा। कहाँ से छोड़ब अहाँके? रौ बा, कतो कतो की करा दी नहि करा दी हमरा से नहि के। एहि सरवा के हम छोड़बै कहाँ? नहि हम बैठ के पिटली तऽ पेट के तिल हमरो नाम है छुड़ा ला। दोस्त। हाँ दोस्त। केहन रहले पाती? मस्त रहले दोस्त। आले इहो छे धमकी, चल पाती हेते तोरा छाँच में। हाँ दोस्त। बुझला कि नहीं? हाँ। छाँच में तू मिली है। ठीक। बलका खम्मा के जे पैसा दो एलिए हन, हाँ। बलका खम्मा तोलल जेते छाँच में। जो तू जो। जो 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 जो। हाँ। बाय बाय। बाय, साँझ में मिलेंगे फिर। या मजा आबि गेलै आइ तऽ हाथ चोरी के एनाहिते जे गाँव घरमे भाइ बाबा बनि के घुमबै आ थकबै छब से आओर मजा आबि जेतै। ये हालांकि भाइ कमाइ धमाइ पड़ै नहि, कनि आराम से एकदम दिन गुजर काटे के बढ़िया जगह। बेटा लाइक के हम तंग तबाह छी। बम्मा फुलवाली से आयल छलै अपराध दै लए। सही गप छै कि गलत छै से नहि। आब औतै तब ने एकरा हम पुछबै, तब नहि हम एकरा हम सब बात फरिया कऽ पुछबै तब ने हमरा एकरा मारैत मारैत एकरा हम छोड़बै। तब हर गाँव से सुनैत रहै छी उपरा एको रति संस्कार छेबे नहि करै हमरा। बाबू कालिया की चलाना, जल्दी चल, हमरा खाय ला दे देना। सरवा नहीं चले तोरा, पहले बेर के खाय ला दे तोरा, मतलब बाज तू पूरा गांव में के तोरा हल्ला छबे जे चोर बनोर के हैं। के कहल का के छल के बेटा कहल का चोल बंगल हो के कहल आयल? के ने कहै छै तोरा तो? बाबू हम तो पढ़ै ला गेल छलियै ना। आँय, हम तो पढ़ के अखन आबिते छियै तऽ तू कहै छ पढ़ै ला तू गेल छली बाबा बन के कतौ ठकराइयो छली बाबा बन के? हाँ। अरे तोली बहिनी, कहीं बम्मा फुलवाली नहीं कह दिलकै हमरा बाबू के ई बात? हैं, अब बाबू के हम की बात की जवाब दिए, की जवाब दिए बाबू के? बाबू कोनो कोनो बाबा ताबा नहीं बन के हम गेल छलियै। झूठे कहे अखन के कहलका तोला? सर बने तू झूठ बाजै छले, लोग दोसर के कथी भऽ गेलै? ओ बाबा, बाबू हम नहीं कतौ गेल छलियै बाबा बनि। आयल छलै खुद कहै लए। के आयल नहि तऽ छलै? पता नहि तऽ हम तो पाँची पाँची हम दाबि देली तऽ फेर कथी आयल? बाबू, बाबू के आयल छलै तोरा? के बम्मा फुलवाली आयल छलौ। बम्मा फुलवाली हम कहै छलियै चला के कहि देतै, बम्मा फुलवाली कहि देतै। आइ कहि देलकै ने बाबू के, आ बाबू हमरा मालूमो करतै। बाबू कोनो बाबा नहि बनि के बम्मा फुलवाली झूठ कहै छलै। सरवा नहि तऽ कत्तो रखने छै, निकाल जल्दी रुपैआ। कोन रुपैआ? कोन रुपैआ? 5000 रुपैआ ठकने छी ने। 5000? तऽ 5000 नहि ठकने छी तू? बाबू जूते के जूते के बम्मा फुलवाली के झूठ छै सब तू आ तो आ बाबू बदली के नहीं हम तो पाती पाती दाई तू बस के बच्चे से तू बदमाशी करे छी। एक तोर के देखै छी मुड़िए गोइ तब डोले में, डोले में गोइ तब। बाबू कतऽ रखले छै बता जल्दी भैया। हम नहीं लगने छियै। कना ने रखले छौ? रखिए ले प्राग दै ले की रखै छै भैया? केस कऽ देबै, ई कऽ देबै। तुम कतऽ रखले अभी तू? जूते का अगर अगले बात मारे जा तू। वाह की कर बाबू, बाबू गा रहे है नहीं है नहीं है होई छै तो। आ, बाबू छोड़ लेकिन छोड़। अरे दादा बाबू को लगा जा और बढ़ में और बढ़ में, बाप रे बाप, और पारे और पाँच की भेलै? बात जल्दी बात। अल बारे मतलब ये हजार छोड़, पाँच की भेलै बस, बस, बस और की भेलै? अल बाय अल बाय, बस हो जा, बस हो जा। अल बाय के दालू पी गेलिए। अरे तोरी के गाजा पी गेलिए। इहे सब पी के जिंदगी के इहे सब नीक बात नहीं हो जो सीखल। 3-3 हजार के खर्च कऽ देला गन्ना में। तो पढ़ब लिखब से अथिए ज्ञाने रे, खाली बुढ़बै के चक्कर में बोतल में पाती पाती बांध के दे। सरवा निकले चल तू। तोरा नहीं हम अथी कऽ देलियौ तहन तोरा पता चला दे। कैसा कैसा बच्चे सब हो गया है, एक भी बच्चा स्कूल नहीं आता है। गार्जियन सब कैसा है बच्चे का कि गाइडेंस नहीं करता है। और देखिए ना, इस गांव के बच्चा 50 गो बच्चा हमारे स्कूल में पढ़ता है, जिसमें से 10 गो आता है स्कूल और मात्र 40 गो कहाँ रहता है कुछ पता नहीं। और उसका गार्जियन भी कैसा है कि एक रत्ती गाइडेंस नहीं करता है बच्चे सब कि हमारा बच्चा स्कूल में जाता है पढ़ने के लिए, नहीं जाता है, कहाँ जाता है, क्या करता है, जुआ खेलता है, चोरी करता है, किधर जाता है। हाँ, एक भी गार्जियन गाइडेंस नहीं करता है। इसलिए जा रहे हैं गांव में विजिट करने के लिए। अब देखते हैं घरे घरे जाकर कि आखिर बच्चा सब रहता है कहाँ। अरे बाबा हमरा पूरा टांग हाथ के तोड़ देबौ तोरा। अरे बाप रे बाप, एहन कुपातर बेटा नहि देखलहुँ हन। तोरा पीछे हम की नहि करै छियौ, पढ़ाई लिखाई हेन तेन टोटा हम करबाबै छियौ आ से नहि तू ध्यान दै छी। जहिया से के माय चलि गेलौ तहिया से के सब चीज तऽ हम करै छियौ। माय बनल छियौ, बहिके बाबू बनल छियौ। आँय तू और बहिके तू बहिके बसल जाइ छै। आँय मुँह तो आबि के दिया कत्तो कत्तो ने हम बहिके अथी सुनलहुँ हन ताना बहिके तोरा तो चोर बनबो बहिके अथी दऽ के। पढ़ाई की केलही, किताब की केलही? आँय देखै छी सब किया ने के छै, एको गो पन्ना सब छै खतम, एको गो टास्क सब नहि देने छै सरवा। भरि दिन दबाइ छी तू उएह सोचै छी कत्तो बैठ के चोरी धंधा करू, की बनि के जाउ नहि बनि। तू पढ़बही तू की उ चला जादे ये ना चला चिका दल के चला पता गाने आ चला। तू दोसर के बात तू केनही किया तू तू अपन ज्ञान नहीं कभी कि दोसर बात पर बहक जबी तू हैं? तो तो हम की ना करबो तो तो पता चल तू तोरा हम तो छोड़बो हम। गोल ने भूख लागल या। भूख लागल छौ तो मतलब बान्हल रहो तो खाइ जा नहीं देबो तो तू और तब सीखबही तू। तोरा पीछे बड़ हम मेहनत करै छी, हम किछु बनबे कोनो अफसर बनबा किछु बनबा मगर से तू किछु नहि कर सोचि रहल छै तू। बाप रे बाप मन तो आबै तऽ मारू कपार के फाड़ि दू। का रे रे? सर प्रणाम सर। प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे इसको आप बांधे हुए हैं काहे? वो क्या ना बांधेंगे, तख्त बदमाशी करता है इसे लेके। सही बिल्कुल कहे आप, एक दिन भी स्कूल नहीं आता है ये। अरे लड़का स्कूल काहे नहीं आता है? कहाँ रहता है? हाँ मास्टरों के शिकायत आता है। जवाब काहे नहीं देता है? चल झोला पतंगा के जाते। क्या कहे धुनालाल जी, इकरा हम रजिस्टर चेक करते हैं तो एक दिन का भी हाजिरी नहीं बना हुआ है। महीना में सिर्फ 2 ही दिन आया है ये, 2 दिन, अब बाकी दिन गायबे रहता है स्कूल से। कहाँ जाता है ये? गाइडेंस नहीं करते इसको। क्या करे रे सर, अकरा पीछे हम तंग है, नशाबाज करता है, गांजा पीता है, दारू अरे पीता है। नशा करता है रे, अरे कुत्ता नशा करता है। नशा करता है। मार रहा है सर। हट जा, हट जा। नशा करता है। ऊंची गादल गया। हाँ कौन सिखाया? चलो पतंगा 16 पटाखा उसको भी हम चरसा नाप देंगे, वो भी चोट्टा नहीं आता है स्कूल। सब के सब एक जैसा ही हो गया है। हाँ स्कूल का ही ना, स्कूल का ही नहीं आता है रे। स्कूल का ही नहीं आता है। या जल को आएगा नहीं जो ओ, वो सिखाता है। जो तू बहुत है। वो छोटा है कहाँ? 16 पटाखा है कहाँ? चल अपना गोल गले। उसको भी हम मारेंगे, बट में मारेंगे जाते, उसको भी गार्जियन को खूब हम बेइज्जती करेंगे। जा रहे हैं, इसको ऐसा ही बांध के रखिए। ये सर बांध के ऐसा पीछे ही है रखिए बांध के, खाना पीना नहीं दीजिएगा। आप किसी नहीं देंगे खाना, सुधरेगा नहीं ये, सुधरेगा नहीं। तुमको पढ़ाते हैं किसी लिए। गाँव बगले जी आओ नहीं बांधे रहो, हम जाते हैं 16 पटाखा घर पे। आप निक लागे छे ना ना भूखे मरैत रहो आप। गोल आप खूब सब मारबो हम, फाड़ देबो हम तो अत्ते भाई के सब चीज को। मोती लागल अब किछि रहो आ लागल नहीं रहो तो हर चीज कर हम जा रहल छी। बाबू चल गए मत का कोनो ने दल के नहीं बुझ बोले यार भूखले प्यासले अते बान बानल रहे पलत। हे भगवान केहन बेटा दल से नहीं कहे से सबसे अति सुनै छी, एहि दुआरे हम बान्हि देलियै। मारे पीटे जे तबो नहि सुधरैया। हाँ हाँ संगत तो भऽ गेलै बड़ नीक काज केलखिन हँ ने, बान्हि के बेटा के मारि पीट के बान्हि देलखिन हँ, बड़ नीक काज केलखिन हँ। आँय एना में अगर धिया पुता कुछ भऽ जेतै के देखतै फेरो, के देखतै? एना के बाल बच्चा के मारल जाइ छै, इएह दुआरे रखलखिन ये कि रह दियौ बलुआ तै। आँय गोर लागि कथी हमरा गोर लगै छी? अहाँके भरसवा छोड़ि के गेल कि हमर बहिन पुत के अहाँ नीक जकाँ ख्याल रखब। आँय लेकिन एकरा एहसास दिलवाइए देलियै ना कि बेचारा टूगर भऽ गेल छै। माय मरने हम सोचलियै कि बाप माय बाप दुनू के प्यार देतै, लेकिन अहाँ तऽ कोनो गंजन नहि रखै छी एकरा। ओ हमरो से बाहर छै, हर नशा करै छै, एहि सब दुआरे हम एकरा मारने छलियै बान्हि के। नशा करै छै? हर नशा करि रहल छै, गांजा पियै छै, दारू पियै छै। बौआ की कहबै बाबू तोहर नशा पानी करै छी तू? गे मजी गे गाँव के चला है ना चला पतंगा उया हमला एक दिन जिगलेत पिया देलक आ एक बुला दालू पिया देलक, उया दिन से हमला चटका लाबि गेलै। ई तेहन काम करै छै, बाबा बनि गेल ककरो ककरो गौए गौए ठोकै छै, 5-5 हजार टकि लेने छलै। अरे एहन बुद्धि सब के तोरा देलकौ रे? आँय केना के ई सब सिखलिही? इएह संस्कार हा? उया चला वाला जिगल गए जब बात जे चल तो कैला चोली कोलेला चल तो हम जाय चलिए। आने की सबटा संगति के वजह से नहीं पाहु। लेकिन एगो बात कहियन, हमें बौआ के कोनो गलती नहीं छै, जे भी कुछ केलकै ई सबटा संगति में आबि के गलत संगति के वजह से, बुझलखिन नहीं? तऽ एकर मतलब किया ना मारि पीट के बच्चा के बान्हि देतै? तऽ केना सुधरतै? अगर नीक बोली कहै छै तब बाते नहि मानै छै। 2 दिन से जब बाल बच्चा के खाए पिए ला नहीं देलखिन हँ, हेना में अगर कुछो भऽ जेतै, मारे पीटे छथिन, ठाव कुठाव चोट के पटक लागि जेतै तऽ केकरा की हो भोगऽ पड़तै? लेनी के देनी तऽ पड़ि जेतै नहि? ओकरा भेजै छै पढ़ै लए आ से नहि जा रहल छै पढ़ै लए। तब हमरा मास्टर आबि के कहलक, ई जाइए कहाँ, महीनामे 2 दिन जाइ छै, तऽ ओहिसँ पढ़ि लेतै। पाहुन, देखियौ, अपन बौआ पढ़ऽ जाइ है कि नहि जाइ है, कतऽ की करे है, नहि करे है, सबटा ख्याल हिनका रखऽ पड़तै ना। ही बाल बच्चा है, घर से निकालि देली, बस भऽ गेलै कि चलि गेलै बच्चा पढ़े ला? कि देखऽ पड़तै, स्कूल में फोन कऽ के पूछे पड़े, हाँ, हमर बच्चा पहुँचल कि नहि पहुँचल, पढ़े है कि नहि पढ़े है, की ओकर रहन सहन है, केना के रहै है, नहि रहै है, केकरो साथ बदमाशियो करे है, सबटा हिनका पूछऽ पड़तै। लेकिन नहि, घर से निकालि दे, बुझे हमर जिम्मेदारी खत्म। अतबे ना आँय? नहि, एतबे हम नहि सोचै छियै। चाहै छै पढ़ा लिखा कऽ आओर उच्च बनवाउ, नौकरी होइ कोनो ऊँच बड़का बनाउ। बड़का। इएह इएह संस्कार से ऊँच बनतै, इएह देखरेख से ऊँच बनतै। हिनका कहलियै हम कि नहि होतै हिनका भूते तऽ छोड़ि दौ, लऽ जाइ छियै, हमरे घरे रहतै, हमरे बाल बच्चाके साथे पढ़तै लिखतै इहो। लेकिन नहि, ई कहलखिन कि रहऽ दियौ, हम केकर मुँह देख के रहब? एक तऽ घरवाली छोड़ि कऽ चलि गेल, कम से कम बेटाके तऽ रहऽ दियौ। हमरा तऽ कहने अपने छलखिन। टेंशन यऽ, जहिया से के घर वाली चलि गेल तहिया से एते टेंशन यऽ से लेके। लेकिन पाहुन, खाली बाल बच्चाके रखले से नहि होइ है। ओकर केना परवरिश होतै, केना नीक संस्कार होतै, केना नीक स्कूलमे पढ़तै, केना के जेतै पढ़ल लिखल, की करतै, नहि करतै, सबटा ख्याल राखऽ पड़े है, बुझलखिन ना? आँय? हम तऽ अपना एना जे छोड़ि देबै, एना मारबै पीटबै तऽ की होतै? आँय? एहि तरह- एना में बच्चा तऽ आओर सुन भऽ जेतै। एना में हेहर होइ है बाल बच्चा मारि पीट सँ। ई समझै नहि है। कुछो भी समझावे के रहे है तो लोग प्यार से समझावे बुझावे है, मारि पीट के नहीं। मारे पीटे तो और बच्चा ही हम अपना भरि खूब समझेलियै बैसा के आ तबो नहि समझ, तब लास्ट में बनलियै। तब लास्ट में बनलखिन हँ, आँय? तब 2 दिन से बच्चा खेने ना, केहन मुरझा गेल है। कते नीक हंसैत खेलैत खिलखिलाइत रहै छलै आ से देखियौ तऽ कनि मुँह कान अभी देखऽ लायक है? से तऽ आँय? दुबरा गेल छै 2 दिन में। हमरा अपने अफसोस लागैया, हम बेकारे मरलियै। लऽ जी अपना घर हम। नहि नहि नहि, हम केना रहबै अकेले? तऽ केना हिनका से पार लगतै? आ नीक से ख्याल रखतथिन ये? आब रखबै हम बढ़िया जे तकरा करबै मेंटेन। मारते पीटते तऽ नहीं ना ये? नहि, आब नहि मारबै। देखियौ पाहुन, बेर बेर कहि रहल छी, मारला पीटला से बच्चा नहीं सुधरे। ओकरा पर ध्यान दे पड़े, गाइडेंस करऽ पड़े है, बुझल कि नहीं? आँय कियो सब्सक्राइबर बाबू, हम सही ने कहलियै? मारला पीटला से बच्चा सुधर जाए है? नहीं, जहाँ तक कि और बिगड़ जाए है। हम मारला पीटला से बच्चा गुस्सा तामस में आबि कऽ जाके कहीं कुछ करि ले, आँय, तऽ ओकर के लेनी के लेनी के देनी तऽ पड़तै ना। ओकर भागी के होतै? गार्जियन होतै। ताहि दुआरे बच्चा अगर कतहु जाए है, कोई गलत संगत में रह कऽ कोनो गलते काम करि लै है, तऽ मारू पीटू नहि, समझाओ प्यारसँ। कियाकि प्यारसँ की नहि भऽ सकै है? बच्चाके सिखेबै पढ़ेबै, नीक जकाँ प्यारसँ समझेबै बुझेबै तऽ अहाँके हर बात समझत। लेकिन मारबै तऽ हेहर भऽ जाइ है, आँय, आओर नहि अहाँके बात ओ बुझत। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हमर पाहुन केलखिन हँ बाल बच्चा पर हाथ उठा कऽ, ओहन नहि करब। अपने सब अपना बच्चा पर नीक जकाँ ध्यान दू, गाइडेंस करू, नीक जकाँ पढ़ाउ लिखाउ। हँ, घरसँ निकले बच्चा पढ़ऽ जाइ है तऽ कतऽ जाइ है, नहि जाइ है, की करै है, नहि करै है, ओहिपर अहाँ ने ध्यान देबै? आँय, कि बच्चा की अपने मनसँ अथी भऽ जेतै, पढ़ि लेतै, लिख लेतै? ताहि दुआरे कहै छी, अपना बाल बच्चा पर खुद ध्यान दियौ, गाइडेंस करू। एहन गलती नहि करब जे हमर पाहुन केलखिन हँ।